किया नहि सरकार हमरा आरके व्यवस्था करै अछि? नाला महादलित अथी कऽ देने है सरकार। किया केने है सरकार महादलित? महादलितके एतऽ किछु नहि अछि। बाल बच्चाके बाल बच्चा भऽ गेल अछि, एकटा एकटा झोपड़ी नहि देल गेल अखन तक। 40 साल हमरा सबके भऽ गेल, अभी तक हमरा सबके कोनो अभी तक निराकरण नहि भेटल, ताकि हमर बाल बच्चा भी देख रहल छी अहाँ सब जेकि रोड पर रहि रहल यऽ। आँय, सरकार हमरा आरके नहि तकै छै। 2 आदमी मर्डर भऽ गेलै, भाय भऽ गेल मर्डर। कहलियै कहिया नहि तोरा सबके हमसब नहि किछु जानी, हमरा जगह नहि हैत, जमीन नहि, ककरोमे जायब तऽ मारि देत, काटि देत। हमरा सबके चिपके भए गेल आ मुखिया सरपञ्च लग गेलै आ कहलकै नहि कोनो सुनबै नहि। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला दस्तक। आइ हम मधुबनी जिलाक राजनगर प्रखंड अंतर्गत परिहारपुर पंचायत में पहुंचल छी। परिहारपुर पंचायतक ई मुसहरी टोल परिहारपुर के नाम से जानल जाइत अछि। अहाँ सब देख सकै छी एहिठामसँ लगभग 50 घर मुसहर परिवार एहि सड़क के किनारे बसल अछि। एहि तमाम बात के जानकारी हम अहाँ सबके हिनके सबसँ दियाबऽ चाहै छी जे आखिर हिनका सबके रोड किनारे किया बसऽके लेल मजबूर होमऽ पड़ल छनि। सरकार बड़का बड़का दावा करै छथिन कि हम दलित महादलित के लेल 3 डिसमल जमीन दै छी। संगहि ग्राम पंचायत चुनाव अखन भऽ रहल अछि। पंचायत चुनावमे सब जनप्रतिनिधि अबै छथिन आ हिनका सबसे जरूर वोट मांगऽ ला अबैत हेतनि, तऽ आखिर हिनका सबके लेल एखन धरि आवास किएक नहि आवंटन कयल गेल है? ई तमाम तरहक जानकारी हिनका सबसे हम लेब। बताउ जे की सब समस्या अछि अहाँके? समस्या हमरा सबके जे निर्भूमिहीन छी, जमीन नहि अइ, जमीनके दिक्कतसँ हमसब रोडके किनारेमे रहि रहल छी। मुखिया सरपञ्च यानी तमाम प्रशासन लोक भी B D O S D O C O भी कहि कऽ गेलथि कि अहाँ सबके जमीन भेटत, लेकिन अभी तक 40 साल हमरा सबके भऽ गेल, अभी तक हमरा सबके कोनो अभी तक निराकरण नहि भेटल, ताकि हमर बाल बच्चा भी देख रहल छी अहाँ सब जेकि रोड पर रहि रहल यऽ, लेकिन अभी तक हमरा से कोई सहारा नहि, सरकार के सहारा नहि, पंचायत के सहारा भेट रहल ये। 40 साल से एतहिए छियै की? जी, 40 साल से हमसब एजग रहि रहल छी। आइयो तऽ अहाँ सबके डर नहि लगैया कि बाल बच्चा अहाँ सबके रोड पर रहैया? कोनो तरहसँ वितरण कऽ रहल छै जीवनके, कहुना जे है से बाल बच्चाके समझौता कऽ कऽ अपना काज रोजगार छोड़ि कऽ रोजी पूँजी छोड़ि कऽ बाल बच्चामे लागल छी। बाल बच्चाके कोनो दुर्घटना होलै तैयो बाल बच्चाके दुर्घटना भऽ रहलै, एहि लगा कऽ यानी कि 3-4 गो घटनो भऽ चुकल एक्सीडेंट, एहिमे कि एगोके मृतको 2 गो मृतक भऽ गेल ये बुझलियै सर। तऽ हमरा सबके जमीनके वजहसँ जे कि हमरा सबके पंचायत मुखिया सरपञ्च कहै छै कि अहाँके पंचायतमे जमीन नहि अइ, सरकार कहै छथिन जे जमीन लऽ कऽ हिनका सबके बसाउ, लेकिन कोइ भी सी ओ भी बी डी ओ भी यानी मुखिया सरपञ्च कोइ नहि हमरा सबके सर एहिमे जे है से मददकारी अइ। ई आक्रोश अपने सब देख रहल छी जे परिहारपुर मुसहरी टोल के जे रहनिहार लोक सब छथिन, आखिर ई सब एहि देशक निवासी नहि छथिन जे हिनका सबके एखनो धरि सड़क पर रहऽके लेल हिनका सबके मजबूर होमऽ पड़ै छै। दिन प्रतिदिन अहाँ सब देख सकै छी जे गाड़ी घोड़ाके एहिठाम भीड़ बनल रहैत अछि, कारण जे ई स्टेट हाईवे अछि और स्टेट हाईवे के जस्ट नीचामे हिनकर सबके सड़कवला जे जमीन होइए ओहि जमीनके किनारे ई सब बसल छथिन। तमाम तरहक परेशानी झेलैत आ तमाम तरहक जे हिनका सबके साथमे जे दुर्घटना होइत अछि, ई दुर्घटना सरकारके ऊपर कलंक अछि। संगहि एतऽ ग्राम पंचायतके मुखिया जी हिनका सबके लेल कतेक काम केलनि हँ, ई तमाम बात हम जानकारी लेबऽ चाहब। की नाम भेल काकी? संध्या देवी। की मुखिया जी के कहलियै ने जे घर द्वार देबऽ के लेल? के देतै? जगहे पाइ हमरा सबके कतऽ तकबै जगह? हैं? की भेल? जमीन तकै लए तब घर हैत। आ, तऽ जमीन हमर कहाँ से कहलियै ने जमीन हम कतऽ तकबै तऽ सरकार के काम हाँ, छै हम ने। कतऽ तकबै? सरकार देतै ने ढूँढि कऽ जमीन, हम आर कहाँ तकबै? आँय, सरकार हमरा आरके नहि तकै छै। 2 आदमी मर्डर भऽ गेलै, भाय भऽ गेल मर्डर, नानी दादी भऽ गेल मर्डर, 2 आदमी भऽ गेलै मर्डर रोड पर। रोड पर? हाँ, रोड। एक्सीडेंट से? हाँ, एक्सीडेंट से। एहन समस्या के बावजूद भी एतऽ जे छै से कोनो व्यवस्था नहि कयल गेलै? कोनो नहि, गाड़ी पलटी थमे के खा गेलै ओकरा देह पर, आ हुनको मारि देलकनि ठोकर, माने कि जेलो से मारि देलकनि। की नाम है काकी? रामरती जी। बताउ की समस्या अछि अहाँ सबक? की समस्या या बाल बच्चा के ठोकर लागि जाइए, कोइ मारि कऽ भागि जाइए, अगिलो दिन मारि कऽ भागि गेल। आ दूटा अथी अदबेसे अदबेसे एगो बुढ़िया एगो मरद मरि गेल। एतुका जे हाकिम सब छथिन हुनका नहि कहलियै ने? कहलियै, कहिया नहि तोरा सबके हमसब नहि किछु जानी, हमरा जगह नहि हैत, जमीन नहि, केकरोमे जायब तऽ मारि देत काटि देत, ताहि दुआरे हमसब कतऽ सर कहै छै जे तोँ सब सरकार तऽ व्यवस्था केने छै कि सबके 3 डिसमल जमीन देबऽ के, महादलित दलित परिवार के देबऽ के व्यवस्था करऽ के बात केने छथिन, आखिर किएक नहि दऽ रहल छै? कोनो नहि दऽ रहल अछि। 8 गोटेके घर आयल आ घेर आ घुरि कऽ चलि गेल। जनता तक पहुँचे तब तऽ गरीब मजदूर तक जे सरकार जे नियम कानून देखबै छथिन से सरकार के नियम कानून सही छै, लेकिन जन मजदूर के गरीब के पास पहुँचते संस्था तकर बादे ने जनता बुझतै जे हमर सरकार सही छथि, से कहू। मानि लिअ अहाँ देख रहल छै ई जनता। अहाँ जिनका जनप्रतिनिधि अहाँ चुनै छियै, मुखिया जी के चुनै छियै, जे अहाँके गाम के जे प्रधान होइ छथि जी, तऽ हुनकर तऽ ई दायित्व छै ने जे हुनका अहाँ कहि कऽ जे छै से घर या जमीन दियाबऽ के प्रयास करता। जी हुनका कहल गेल छै, बुझलियै, तऽ ओ कहै छथिन जे परिहारपुरमे ने सरकारी जमीन छै, ने अहाँके ओ जे 60,000 रुपैआ या किछु रुपैआ जे सरकार दै छथिन ओहिमे जमीन उपलब्ध नहि हैत, तऽ अहाँ सबके जहिना छी तहिना रहब, अहाँ सब अपना मोनसँ रहि रहल छी रोड साइडमे। अहाँ सब की हवामे रहबै की? आब से सरकार हम तऽ देखते छी, हमसब कोना बाल बच्चा गुजारा कऽ रहल छी। जहन मुखिया जी ई बात कहै छथिन जे सरकारी जमीन नहि छै या 60,000 जे मुआवजा मिलतै तऽ जमीन नहि मिलतै, ई कहऽके हुनका अधिकार नहि छनि। हुनका अधिकार ई छनि जे हिनका सबके घर कोना एहिठाम जे से अस्थायी रूप हेतनि आ सड़क किनारेसँ हटि कऽ कोनो अस्थायी जगह पर घर बनेथिन, तऽ ताहिके लेल हिनका पंचायतमे कतहु जगह नहि छनि। जगह नहि रहलाके बावजूद भी सरकार खरीद कऽ कऽ हिनका सबके जमीन देबऽके हुनकर दायित्व होइ छनि। आउ हम किछु जानकारी लै छी हिनका सबसँ। हँ, की नाम अछि? की नाम अछि? नाम की बोलू? सरजुगिया देवी। की की दिक्कत होइए? कात में जारन रखै छी से वो एम्बुलेंस वाला कहे तुम्हारे बाप के रोड है। ओ तऽ सहिए कहैए ने सरकार जे छै ओ सही कहै छथि जे सुनू, हँ ई बात छै, जगह दियौ सरकार। सरकार के टैक्स दै छै ओ सब, सड़क पर रखऽ के पावर नहि अछि, लेकिन अहाँके घर नहि अछि तऽ कतऽ रखबै? घर नहि अछि तऽ कतऽ रखबै? सही बात छै, वही कात में रखबै कि ना, कतऽ रखबै? किया नहि सरकार हमरा आरके व्यवस्था करै अछि? ना ले महादलित अथी कऽ देने है सरकार, किया केने है सरकार महादलित? महादलित के तऽ किछु नहि अछि, बाल बच्चाके बाल बच्चा भऽ गेल अछि, एकटा एकटा झोपड़ी नहि देल गेल अखन तक। जनसमस्या सबसँ पैघ मुसहरी टोलक जे अछि जे हिनका सबके एखन धरि 40-50 सालसँ एहिठाम ई सब रहै छथि, हिनका सबके एखन धरि जमीन आवंटन नहि कयल गेल है। तदुपरांत जमीन नहि रहलाके कारण हिनका सबके एखन धरि इंदिरा आवासके लाभ नहि मिलल है। ई नहि छै कि हिनका लाभ नहि मिलत, हिनका सबके जमीन जब तक मुहैया नहि हेतनि तऽ सड़क किनारे इंदिरा आवास की योजना लागू नहि भऽ सकैत अछि, तैँ जे छै से हिनका सबके एखन धरि वंचित कयल गेल है। लेकिन सवाल एहिठाम उठि रहल अछि जे आखिर हिनका सबके लेल 3 डिसमल जमीन किएक नहि आवंटन सरकारके माध्यमसँ कयल गेल है, या जनप्रतिनिधि हिनका सबके किया कहै छनि जे अहाँ सब पंचायतमे जमीन सरकारी जमीन नहि अछि, तैँ जे से अहाँ सबके जमीन उपलब्ध नहि भऽ रहल अछि। तऽ की सरकारके ई दायित्व नहि बनै छनि? बिहार सरकार हिनकर बात नहि सुनि रहल छनि जे आखिर एते महादलित परिवार बिना जमीन पर घर बनेने हवामे रहथिन की? कहियो कहलियै नहि मुखिया जी के जे अहाँ एहि कागजके आगे बढ़ेलियै कि नहि? एहिसँ पूर्व जे है से अहाँके 15 साल मुखिया जी राज केला, ओहो समयमे जे छै से हमरा सबके पैसा सरकारसँ आयल रहए, यानी मकानके जमीनके, लेकिन ओहो पैसा जे है से सरकारके संस्थामे वापस भऽ गेलनि। ओहो समय तऽ हेबे करतै ने, जब तक अहाँके जमीन नहि रहत तब इंदिरा आवासके लाभ तऽ नहि मिलत ने। इहो समयमे इहो 5 सालमे अभी मुखिया जी एलथि हँ, इहो मानि लिअ एस डी ओ साहब बी डी ओ साहब सबटा निरीक्षण केलखिन हँ, सबटा कऽ कऽ गेलथि हँ, लेकिन फिर भी कहलखिन जे अहाँ सबके हैत, लेकिन अभी तक हमरा सबके सर कोनो चीजके जे है से सुविधा ही नहि देख रहल छियै। प्रतिनिधिके की कहबनि, अभी तऽ मानि लिअ जे कोइ औता तखन हमर भगवान छै, सबके कहबनि जे हम वोट देबै। किएक भगवान छै? जहन अहाँके काम अहाँके 5 सालमे कामे नहि केलथि, अगर जे की करबै? नहि जे हुनका वोट देबनि तऽ काल्हिके दिनमे कहता ई हमर समाजे नहि छथि, जातिसँ हिनका समाजसँ अलग कऽ दियौ। एना थोड़े होइ छै कोनो यौ। चीज गलती करबै एना थोड़े होइ छै। दंडित करत, तऽ ताहिसँ बढ़िआँ समाजमे जे हमसब तऽ वोट देबे करबै, वोट नहि देबै तऽ समाजमे जनतामे एहि भारतवासी हमसब रहबै केना सर? तऽ भारतवासी जे बनऽके लेल जमीनो तऽ जरूरी छै। जी ई छै जरूरी। जिनका अहाँ पसन्द करबनि हुनका अहाँ कहबै ने कि जे हमर जे समस्या अछि ई सबसँ पैघ समस्या हमरा सबके जमीन नहि अछि, तऽ ई जमीन उपलब्ध करा कहबे करबै ने अहाँके, हम कहबे करब कि सर हमरा भूख लागल ये, भूख लागल है, हमरा भोजन दिअ, लेकिन भोजन तऽ अहीं देबै सर, से कहू। भोजन तऽ अहीँ देबै, अहाँ छियै दाता छियै, अहाँ माता पिता तुल्य छियै। मानि लिअ पंचायतके मुखिया, ग्राम पंचायत मुखिया सरपञ्च होइ छै, मानि लिअ गार्जियन तुल्य भेलै। तऽ गार्जियन तुल्यके जे समाज जे छै, ई जनता हमसब अरोध नहि ने करबै कि सर हमरा ई चाही, लेकिन करबै तऽ अहीँसँ। अहाँ सब देखू जे हिनका सबके की की समस्या छनि। सबसँ पैघ समस्या तऽ हिनका सबके जमीन नहि छनि। दोसर समस्या जे आओर कोनो कोनो जे समस्या सब छै, पंचायतमे आनो योजना सब अबै छै की मिलैया कि नहि? एहि चीज एतऽ कोनो अबै छै लाभ सरकार घरसँ तऽ नहि दै छै एहि लोकके किछु नहि, खाली कोटा टा दै छै, ओ पाइ लऽ कऽ, ओ पाइ लऽ कऽ दै अछि। अखन बिजली लए नहि अबैया, मोटिया तेल 1 लीटरके 50 रुपैआमे दै अछि। बिजली लए बिजली एखन धरि नहि आयल है? आयल अबै तऽ छै, काटि काटि दै हइ लाइन, अखनी नहि बढ़ै हइ, बुझलियै? हँ, की समस्या है चाची? हमरा सबके चिपके भए गेला, मुखिया सरपञ्च लग गेलै आ कहलकै नहि कोनो सुनबै नहि। मुआवजा नहि मिलल? नहि। किछु नहि? नहि। हँ, थानासँ पुलिस एलै, धमकी दऽ देलकै, पुलिसो लेलकै आ ओनाहिते अथी कऽ देलकै, हँ डाहि देलकै। जे इस बात कहि रहल छथिन ई कते गंभीर बात अछि जे हिनका परिवारके गाड़ी एक्सीडेंटमे मृत्यु भेलाके बाद थानाक प्रभावके कारण या कही कि ग्राम पंचायतके दबावके कारण हिनका कोनो मुआवजा नहि मिललनि आ जे लाश छलै ओकरा जरा देल गेलनि। ई समस्या महादलित परिवारके उठनाइ कतेक अहाँ सबके लेल उचित बुझा रहल अछि? अहाँ सब जरूर एहि बातके लऽ कऽ कमेंट करब आओर एहि बातके एतेक शेयर करू ताकि एहिठुमका महादलित परिवारके जे समस्या अछि, सबसँ पैघ समस्या, ई समस्या समाधान भऽ सकैत अछि। ई समाधान तखने भऽ सकैत अछि जखन अहाँ सब एहि वीडियोके अहाँ सब अधिक से अधिक शेयर करब आओर एहि महादलित परिवारके समस्याके निश्चित रूपसँ अहाँके माध्यमसँ समाधान भऽ सकैत अछि। संगहि ग्राम पंचायतके प्रधान सुनि रहल छी या आबऽवला ग्रामके प्रधान बनऽवला छी, हुनका सबके लेल ई सबसँ पैघ कलंकित करऽवला स्टेटस हैत जे एहिठुमका महादलित परिवारके लेल अहाँ सब एखन धरि या आबऽवला समयमे जे 5 साल मौका मिलत, जँ हिनका सबके लेल घरक व्यवस्था, जमीनक व्यवस्था नहि करब तऽ ई अहाँ सबके लेल कलंकित करऽवला बात हैत। संगहि अहाँ सब एहि ग्राम पंचायत परिहारपुरके जे महादलित परिवारक समस्या अछि, एहि समस्याके लऽ कऽ अपने सब की कमेंट करऽ चाहै छी, जरूर हमरा एहि वीडियोके कमेंट सेक्शनमे जाकऽ कमेंट करी। हमरा एहि चैनलके एखन धरि अहाँ सब सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ लिअ। संगहि हमर एहि वीडियोके फेसबुक पेज पर देख रहल छी तऽ लाइक करू, फॉलो करू। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय मिथिला।